गे दाइ, गे दाइ, ब्लाउज सिए लए देने छलियै, ब्लाउज सिया गेल। आब जाइ छी अपना घर। आइ गे! अरे क्या हुआ? अरे चला तो हमने कुछ किया है? हम तो बाजार से आ रहे थे, कुछ नहीं किया है। हम फेंक देंगे आपको, चिन के आपको। जाइए, कहाँ जा रहे हैं? एकरा बाप रे बाप, बाई छै के ढोरबा के कन्या जे छै चिन्हाल में ये तोरी भाई इलाज जे ढोरबा के कन्या छै, जाइ छै बजेने आबै छै एकरा। बाप रे बाप, ढोरबा के कन्या आबै छै, एक्सीडेंट भऽ गेलै। बाप रे बाप, ढोरबा के कन्या एक्सीडेंट भऽ गेलै, जुलूम भऽ गेलै। बाप रे बाप। कनिया मिलल या बंठी, घर में करैया टंटी। कनिया मिलल छै बंठी, घर में करैया टंटी। उ तऽ मरबा के नहीं मरै छै, छाती पर हरदम चढ़ल रहै छै। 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 धोछिया मौगी जे है बंठी, हमरा कपार में कहाँ कतऽ से बथा गेल आय आ से हमरा घर में सस भस नहीं चले दैहा। जखने कोनो बात बजै छी कि चढ़ दही जे बात के दपटि लैहा का। अभी कहिया मरत कहिया नहीं मरत से नहीं जाए। हम तऽ भगवान से मनबै छियै कि भगवान जे एकर चोला के उठा लो जब तन नहीं चलि जेतै। ए दरबा, की करै छी? हाँ जुआलाल। तोरा परिवार एक्सीडेंट भऽ गेलौ, जुलुम भऽ गेलौ। की कहली? रोड पर एक्सीडेंट भऽ गेलौ। हमर घर वाली? हाँ। एक्सीडेंट भऽ गेलै? हाँ। अरे सही राति में- मरि गेलै तना बुझा रहल छै। सही में कहै छी? हाँ, सहिए में। अखने हम सोचै छली जे बंठी कहिया मरत, लेकिन ई कहलकै एक्सीडेंट भऽ गेलै। आइ हम तऽ मने मनमे छलै कि जे मौगी मरि जा। अरे सही में मरि गेलै हमर बौ? सहिए में मरि गेलै। अरे कहाँ पर? रोड पर छै। रोड पर है का? हाँ, आँखि से देखलियै। लाजे पछे तऽ हमरा देखे पड़तै, नहि तऽ लोक सब कहतै कि ढोरबा के बहु मरि गेलै आ ढोरबा जे है कलमो खिचबो नहि करै है आ मातमो नहि मनबै है का। चल ने, की करै छी? हाँ, चल चल चल, देखै छी, चल। कोनो चाय के नहि देख रहल छी तोरा। चल चल। चल चल चल। बाप रे बाप रे, केना का मरि गेलै रे? मोटरसाइकिल वाला चलै छलै तऽ ठोकरा गेलै। तऽ मोटरसाइकिल वाला किया तू पकड़लक? ओकरा से डांस जुर्माना लितियै। तबे भागि गेलै, गाड़ि ताड़ि ठोक देलै तब ओ भागि गेलै। बुझी गाड़ि दे देली तैयो भागि गेलै। हाँ। बाप रे, ई सही में तू देखली हन? हाँ, आँखि से देखलू। साफे मरि गेलै कि जिंदे है? हुकू की हल्का छै। अगे बा गे, केना का मरि गेला गे? गे बाप, गे बाप, गे बाप, गे बाप। सास कहाँ चले? सास तऽ साफे बंद भऽ गेल है का। गे बाप, गे बाप, गे भुटिया बाप गे। घर पर लो चला गे दे, घर पर भुटिया पहिले। बाप गे, भुटिया बाप। नालियो बंद है का? एहिके मतलब बुझाइ हमर बहु सचमुच में मरि गेलै। गे बाप, गे बाप, माय गे। चलो ने भैया, गे जल्दी भुटिया- लो चला ने। भुटिया बहु के बिना हम केना रहब यौ? कटिहारियो वाला सबके कहऽ पड़तै, सब चीज व्यवस्था करऽ पड़तै। से कल्ला बात अहाँ साबे सही खाए। सही कहै छियै, सही बात कहै एतऽ छियै। कल्ला से की फायदा? पहिले घर पर लऽ चलो। झोरा उठाओ, झोरा उठाओ। माय गे माय गे, केना कमारिए गेला आ टींगा बिगोरा फूला बारिया चलिए गेला गे भोटिया गे मौगी। भने धोछिया मरि गेल, धोछिया भने मरि गेल। हम तऽ कहियासँ मनाबै छली कि कहिया हमर जिन्दगीसँ हटि जाइ, लेकिन भगवान ताकि देलखुन आ एक्सीडेंटमे जे है एकरा प्राण लऽ लेलकै। भऽ गई। अरे बाप, अरे ए झूना लाल। कना रहो गए। झूना लाल रे, बहु हमर मरल, तू किया कोने छी? तोहर बहु देख के हमरो याद आबि गेल, हमरो एनाहिते मरल छलै। बाप रे बाप, तोरा बहु अहिना मरि गेल हौ? हँ, एक्सीडेंटे से हमरो एनाहिते मरल छलै। बाप रे, किया याद आबि गेलै? हे भगवान, ये केना का दुर्गतिया भए गेलै? हमर बहुआ एक्सीडेंट में मारल गेलै हो। बाऊ गे बाऊ गे केना के टून दही चल गेला गे जल्दी बिछा जल्दी बिछा सबटा जल्दी बिछा ई केना कमरिए गेलै सोना सन के बहुआ गे बाऊ गे बाऊ बाप रे ठीक से बिछा न रे सही आदि छियै बाप रे बाप रे झुनाला रे झुनाला ओ तोरबा की रे अकेले अब हम केना करबै घर में रे एहन कर एहन कर कठियारी जाय वाला सबके सब आदमी के कहि दीही ठीक छै जाइ छी हम कहि देबै सबके बांस ऊँच काटि कऽ छची उची बनेने चलि एतै उधर से उम्हरे से कहि देबै बना कऽ आनि लै लए जारन सँ हाँ ठीक छै जाइ छियै बीड़ी फूकनी बहिन के से फोन करे पड़तै अकेले की की करू घर में से नहीं जाए देखै छी लोक सब देखै नहि ने हाय हाँक झाँकी मारि कऽ ई धोथिया भने मरि गेल भने मरि गेल भरि जिंदगी हमरा जे घर के काम काज बासन बर्तन ई उ सब चीज कराबै छलका आ जँ की बजै छलै कि हमरा डपटि लै छलका आ गेल ने टींगा बिजोर का फुलबरिया गेल ने टींगा बिजोर का अखन की करबै लाजे पछे जे कोने खीजे पड़बे करतै मेरी फूकनी बहिन के फोन कनी लगा लै छी हेलो हेलो गोर लागै छी भैया गे मेरी फुकरी बहिन गे की भेल भैया किया कानै छियै गे कनबौ नहि तऽ आओर की करबौ गे गे नसीब हमर फूटि गेलौ की भेल भैया बाजू ने तोहर भौजाई मरि गेलौ गे मरि गेल जल्दी से या मरल के मरला मुंह के कम से कम देख लिहा ठीक छै भैया हम आबै छी। राखू आबै छी एक्सीडेंट में मरलो हन एक्सीडेंट में जल्दी आ चल चलू जल्दी बहुत देर भऽ गेलै मारला तऽ अखन बतेलियौ हन अरे जमीन आबे सबके के कहऽ चाही पड़ै छै ने सब चीज ओरियाबऽ पड़ै छै तें आखिर जल्दी हे एहि साइड में राख गे बाऊ गे बाऊ चल घुमा घुमा है घुमा इधर आओ, इधर आओ, ऐसे ऐसे के ना। केना करहबै एते बड़के घर में आ घरवा दुआरवा गोरबा, सुना दाल वाला कपड़ा। लगतै हो नगरी के लोक साइड में राखि दै छी। अब काना धोना बंद करू जे भेलै से भेलै अब जते केतबो कानबे तो वापस नहीं आता अहाँके घर वाली ठीक है माँ के माँ एक्सीडेंट में लोग सब कल के 4 लाख रुपया दै का आ हमरा एको गो नहीं रुपया हथवा लगल बाप रे देखियौ छोड़ू आप करेजा पीटे से गोरबा, कुछ नहीं है ये सोच के बाप केना मर गेल रे बा अरे हिनका एतबा दिन के औरदा छै ने लिखल अब हम अहाँ की करबै अरे अब बिना हमर घर सुना लागत रे मनसुखा भौजी ये भौजी ये दा ये दा ये केना के दुनिया से चलि गेलियै ये आब के हमरा जे छै से एते एक लोटा पानि देतै बाप ये रे बाप भैया हो भैया गदा गदा ये सोना सन के भाऊजी तुम दही चलिए गेल भौजी मरि गेलै ओ गे एक्सीडेंट में मर गेल गे एक्सीडेंट में कथी ला निकला दै छलो भैया हो गेल छलै पेठिया पेठिया गेल रहै मोटरसाइकिल वाला धड़क दही मारि देलकै धक्का दाय इएह हमर भौजाई भेलै आ ई हमर भाई भेलकै दाय हाँ ई के है भैया इएह ने हमर भेलै हमर ननैद हमरा ससुरारिमे एकोटा छौड़ी नहि बचल छै सब बियाह कऽ कऽ चलि गेल छै एकेटा इएह छौड़ी बचल छै तऽ कहलियै की जे आब हमर भाय तऽ बेठुल्ला भऽ गेल हँ ला देख ले ने बढ़िआँसँ तोरे देखै दुआरे तऽ लेलियै हँ से तऽ बड़ नीक हौ हँ कहलियै हमर भाय तऽ जे छै से हमर भौजाइ चलि गेलै तऽ बेठुल्ला नाहित रहतै तऽ कहलियै जल्दी एकरा दाह संस्कार कऽ कऽ एकरासँ बियाह करा दैतियै रहए तऽ छूत काम कला तू उठा कऽ लऽ एलही आय ओ बात एहि के बाद ना होइतै आँय, तू बात- क्रियाक्रम के बाद बाते नहि बुझै छौ 3 दिन भोज भात रहतै तऽ ओहो खा लेतै जे देहमे केन हुब्बा हेतै आ घर दुआर देखा जेतै जे कतऽ खाना बनै छै, कतऽ बेडरूम छै, कतऽ चूल्ही छै, कतऽ नून मसाला सब रहै छै, सबटा तऽ बुझा समझा देबै ने। कॉले बियाह दान अखन कॉले अब ये कॉले देखा सुनी बहु मरल पड़ल छौ अब बियाह कॉले उताहुल भेल छै जा, कॉले जा, अब ये बियाह कॉले जा, जा, जा जा। शरम कहीं के हाय, बौ गई बताबै। जा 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 बौ गई बौ। हाय तू कला कौन छ रे झूना लाल हमरा बौ नाइते मरल छलै सुडंटे से। हाय, जा। जा हक हक जेकर बहु मरलै उ कनबे नहि करे बियाह कहला उताहुला, जेकर बहु नहि मरलै उ कनै छै। ओ चुप ना, हमरा बहू के आत्मा के ठेस पहुंचा। ताहि दुआरे भैया कहलियै कि एनाहिते हमरो मरल छलै ते याद आबै छै, भैया कहलियै जे- छाती फाटै छै। एना में हमरा बहू के बुझेतै कि हमरे ला कौन है। चुप रह, चुप रह तू। भैया बहू के बहू की कह लागे नहि भाई जाना। कहलियै तऽ तें दुआरे देखा सुना का छुतका वाला बात रहलै तऽ सब काम क्रिया खत्म होता गंगा लहा का झट जना बियाह करा देबै। अब ये कह लिया ना झट से ना बियाह, अरे बड़ाइयो तो पूरे दियो कम से कम। तू आर केना नहि बुझै छौ, जाहि घर में एगो औरत ने उ घर घर रहै छै, कहै छै हरवाहे हर आ घरनी है घर। उ सब बात नहीं न छेड़ही, गाँव समाज के लोग सब है की हँ, कहता। ठीक है कहै छौ। अभी बहु मरल पड़ल है या दूसरा बहु के सोच रहले है। ठीक छै उठ। ए आत्मा आते में भट गया मोटर का आत्मा। जल्दी दिन बहुत लेट भऽ गेलै। ये भौजी, ये भौजी केना कहाँ चलि गेलियै दुनिया आँय। यहाँ अंगूठी खोल के छोड़ के पढ़ा दिया। हाँ तऽ पेन्हा दो ने आइ आइ के किया दिन कि लाश झेड़ जेतै तऽ ई अंगूठी बिना मतलब के नुकसान होइतै। छोड़ल जाइ छै, विध होइ छै छोड़ै के। नहि छेकबो तऽ भऽ सकै छै सब छोड़ी तऽ चलि गेलै बियाह कऽ कऽ, एकेटा हमरा ससुरारि मे बचले छै। अरे की गुद गुद कर दे उठा ने। उठबै छै ई तऽ एगो हमर भौजी। बहिन छै जे हमरा बारे में सोचै छै। ए, कहाँ कोइ ए, ए, एने निकालै छै। ए, ए, रुक ना, अथी लबै छै अगरबत्ती लबै। अरे 16 सिंगार क के मरे है कल तो 16 सिंगार हो जाए गाय। आ सिंगार उतारे छै इनके। भैया भैया कनी रुका ने हो। केहन? जे बीज ये छै। 5000 के अंगूठी है प्योर सोना दै है। छै ओहिसँ ई केना बेसी। आगि में हम जरे भैया, देबै? भैया, भैया। लो हाथ लो हाथ लो। नहीं, मेरे एंगेजमेंट में डीजे बजेगा, डीजे डीजे। ओ अरे डीजे तऽ बाद में बजतै, अखनी हमरा बहू के देखै छै अंग्रेजी बाजा बाजि रहलै हन। नहीं नहीं लाउ ना, हाथ नहीं, लाउ हमे ना ना नहीं जल्दी। करब। शुभ काम जे है शुभ काम में देरी अहाँ जे नहि छै से करे के बाधा नहि चाही। करियौ। पेनू पेनू जल्दी भऽ गेलै। पेनू पेनू जल्दी। रे सरवा कहीं के रे, जो ना अब ये लो जो ना घर में हैं कथी ला उताहुल भेल छै। अरे कम से कम बरैयो तो लगे दही, अभी आत्मा भटके छै तोरा कनिया के तो ओहो कान ऊपर केहन हमर घर वाला बेठुल्ला भ भैया गेल। हाँ उठाओ ने लहास, केना तू आज करै छो? बौ गई बौ, तोरे सड़क चलै है बौ। बुझ हक रे सरवा रे, रे बड़ मोहल्ला तोहर आ केन केन के ई पूरा करे छौ, शरम कर शरम। ओहन बात नहीं है मनसुखा, जल्दी उठा। भैया जल्दी कानैत कानैत हमरा भाई के हल्ला सब सुति गेल हन बुझलो, तें दुआरे कते कानतै भाऊजी। उठाओ यो उठाओ जल्दी उठाओ, टाइम पूरा लेट नहीं करियो। भैया सा भैया सा अनि करबट कर न, करबट करबट दे न, करबट दे प्यार मोरे तै आई मुहे दियो, आई मुहे कफन के कपाला। हाँ आई मुहे दियो। भैया उ सब ओढ़ा दै छै, कहलियै कि कते कानबो हल्लक सुखि जेतऽ। अखन हमरा ननैदके ताबे एने ई सब करि रहल छथिन, ताबे हमरा ननैदके कनि देखा दहो ने सब, जे कोने चूल्ही छै, कोने किचन रूम सब सब छै, उ तऽ कोने बात के बेडरूम बात छै। है, गाँव समाज के लोग देखै छी सामने में बैठा है का। कहियो जे सब ओरियाबै की छै कहतै? अगरबत्तिया एने काम कर दियौ। चलू दाइ हम देखा दै चलू छी भौजी, चलू ने। अहाँके घर। तऽ देखियौ ई घर भेलै। हाँ। हाँ जे बियाह के बाद अही में कोहबर हेतै, अही पर हमर भाई सुतै छै। एहि पर सुतै हाँ छथिन? इएह बेडरूम भेलै। आ हिया एने देखियौ एहि पर सुतै छै। ही देखियौ टीवी देखियौ। तब तऽ बड़ नीक है, ओतऽ सुति के टीवी देखबै हाँ, नै? सब चीज। आउ ने, आउ ने, आउ, आउ देखा दै देखो छियै ने। सब है। है देखियौ आउ आउ आउ। कथी है भौजी? ई जे छै से अहाँके ई भेलै भगवती रूम, आही में किचन। है है देखियौ दाइ है इएह भेलै। केहन छी केहन छी हैं? की अरे कहलौं? बियाह दान तो होते रहते हैं, भगवती रूम दिखाबैत रहबै। अरे आखिरी बार अपनी भौजाई के तो मुंह देख लिया। हाँ। एगो आम के पल्लो तो दऽ दियौ। भौजी ये, आहा! ओ भैया, ओ केने हमरा आबै छलियै तऽ दौड़ कऽ जाइ छलै, कहै छलै ये लालमुनिया दाइ एलियै ये, दौड़ कऽ लोटा लऽ कऽ पानि लऽ कऽ जाइ छलै। आब के हमरा देतै? भौजी भेलै, भेलै, भौजी भेलै, बड़ लेट भऽ गेलै, चलू, हट हट हट, बड़ लेट भऽ गेलै। भैया, हमहूँ सब जेबै श्मशान। चले के हूँ तऽ चल ना, लेकिन रास्ता में से घूम जाइ है। हमहूँ जेबै। अहूँ के जाके मन है तऽ चलू ना। हाँ, जाके मन तो है। दू आदमी अब संगे। एहन हाल में अहाँके अकेले केना छोड़ दू? ठीके कहै छी। जाओ देखो जाओ कते जाओ। माया। उठाओ। राम नाम सत्य है। उठा चुनो। सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। सत्य ही बोलो। सत्य है। सत्य ही बोलो। सत्य है। ए, सत्य ही बोला जाता है, कहो ना तो सत्य है। सत्य है। सत्य ही बोलो। सत्य है। सत्य ही बोलो। सत्य है। राम नाम, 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 राम नाम। आधा आधा आधा, हे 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 हे। देखियौ, आइ देख कऽ नहि चलि भेलौ, देख कऽ नहि चलि भेलौ। आइ बुझियौ। कथी लए भागै छी यौ? यौ रुकू ने यौ। ये ये दीदी, रुको। ये दीदी, ये कथी लए भागल जाइ छै? अरे बाप रे! भैया, तोरा बगल में भूत। हमरा बगल में भूत? आइ केकर भूत? आइ केकर भूत? भूत तऽ पिछुआ छूटि गेलै ने। भूत। रे, कोन भूत के डरे छै तू? कोन भूत से डरे छै? आ, से अरे, हम मरलियै तखन से हम अथी भऽ गेलियै। अहाँ तऽ मरि गेल छलियै ने, अहाँके अंतिम संस्कार करै लए हमसब कटिहारी तरफ जाइ छली। बुझ अखी रास्ता में यहाँ जे है जिंदा भूत जिंदा भऽ गेलियै। रे टुनकी वाला, रे बंगा के पोता, आँय, एक तऽ हमरा गाड़ी वाला जखन ठोकलक तखन फट सिन हमरा दाँती लागि गेल छै। आ तू सब पानि लऽ कऽ हमरा दाँती नहि छोड़ेले, आ गहूँम खेती में जे गिरलो तऽ ओ से जे दाँती छूटल, बाप रे बाप, होश आयल हमरा तब जाकऽ। बुझियौ, यानी अहाँ जिंदे छलियै? हाँ। ओहिमे होश से अहाँके दाँती छूटल। भौजी, तऽ पहिले किया ने अहाँ कहलियै? किया अहाँ मरि गेल रहियै? है, अहाँ सब तऽ ओनाहिते नाटक केने छलहुँ, एको बेर पानिओ हमरा छिटलियै देह पर? आँय। हे, ओना हम अहाँके नब्ज पकड़ि कऽ देखने रही तऽ साफे उ जे नली बंद भऽ गेल रहै। भौजी। हाँ। अब हमर शादी केना होता है? केना हेतै? देखने छियै, हमर भौजाई जी गेलै, तऽ आब केना करबै? आब चलू, चलू आब। चलो। सुनू ने, एहन करू, एहन करू, 25 तारीख के मटकोर आ 26 तारीख के बियाह के डेट फाइनल रह दियौ। रे पोता, तोहर घर वाली जी गेलो तब हम तोरा जरा कोन मटकोरा, कोन बियाह करियो? आय बोलेला, चलो। जा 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 जा। रे अभोगिया, हम मरबो नहि केलहुँ आ तू बियाह पहिले फिट कऽ लेने छलै? आँय। भौजी ये अंगूठी देखियौ ने, कहाँ है अहाँके हाथ में? गे दैया, गे दैया। सगाई कऽ लेलक निकालि के ओकरा से, छौरी से। बुझहक सुआइत कहै छै, हमर हाथ में के अंगूठी की, अंगूठी की भऽ गेल? आँय। दस से निकाल के सगाई चल रे कऽ लेलक। अभोगिया, आइ तोरा हम सबक सिखेबो, घर पर चल। देखी। हमर आँय, एकर काम बहु मर छोड़बा देलक। बहु मरबो नहि केलकै आर हमरा आरके कामो छोड़बा देलकै। काम छोड़बा देलक। चलू मन सुखा। चल चल, आइ तोरा बुझहक तऽ केहन है सरवा, जिंदे बहु के मारे ला चलै छलै। हैं, एहन लोग कहीं होबाक चाही यौ दर्शक बंधु सब।